ओकरे डाले मने नहीं आवे। कोना छै भैयार वाले? है, छोड़ न दियो, हर बात रहे चंगने घर बाहर है मना। की करना थोड़ी धार तेल रखल छै सौंसे ना पकड़ल छै। चलू ना के जाओ ना। चलि ला कदी। थोड़े साल से हम ही बच्चे बुझलियै। कदी ला। थोड़े साल से ही बच्चे ये दुनू प्राणी सबसे फर्स्टे होली खेलबे। दुनू प्राणी फर्स्टे होली खेलबै। हाँ, सबसे फर्स्टे, यानी कि कोई शुरुआत नहीं केना हेतै होली के, कनिए एक रति घुन घान हेतै तखनिए खेल लेबै, यानी कि अपना सबके खुशी बनल रहते होली सब। ये होली के 10 ना टाइम छै बुझलियै, अपने होली के बहुते टाइम। अरे यहाँ ये सब काम राज क्या लिया तऽ हम कहै छियै से कोनो बात नहि छै, सुनू ने। की कहै छै कहू ने। चलू ने अपना आरके होली खेलेब। नहि खेलबै होली, जरूरी नहि छै खेलैके। होली एलै तऽ लगिचा गेल छै होली तऽ दुनू। होली कनि बहुत टाइम छै बुझलियै। कते सेहनता से अबीर कीन के लाबलियै 2टा पुड़िया, खेली जाइ छै दुनू प्राणी खेलबै होली। अनचोके में कोई रंग अबीर दए देतै, फोड़ि अबीर दए, हमरा मन बाँटले रहै छै। के दए देत अहाँके रंग? हमरो कोई दए सकै छै, अहूँ को कोई दए सकै छै, ताहि दुआरे कहलियै दुनू प्राणी में पहिले शुभ शुभ का होली खेल लेबै, खूब बढ़िया से रहतै। एवरी साल नया कर बढ़िया साल बीततै, छोड़ि ने दियौ। नहि खेलू की हेतै? देखिए 2टा पुड़िया कीन के लाबलियै, केहन केहन अबीर छै। बंसीलाल आरारोट गुलाब, बाप रे ओरिजिनल छियै। ओरिजिनल के जरा खेबै। यौ ने एतऽ बैठू ने, हम कात कात घूरल फुरै छी आ अपन काम से एकरा तऽ फुर्सते नहि रहै छै। हे तेरी में तऽ ये दीदी साँझ पड़लै। तब बाहर आब ने कनि, यौ ने हमरो बात बुझियौ ने, हमरो दुख बुझियौ ने। ओ होली खेल के नहि हेतै बाहर? नहि। हे तेरी में यहाँ तक कहै छै मोने हमर तोड़ि दैत रहै छी। मन तोड़ि दै बोलो सब। यौ ने तऽ बोलो सब ओते अंगना घर बहारऽ लगै छी, कखनो कुछो करऽ लगै छी। अखनी एनी साड़ी पहिने तखनी रंग रंग खेलबै। जा अली आबि बैठू तऽ। ये बैठू ने पहिले, बाप रे एना कहीं केलक हँ, बाते ने बुझैत रहै छै। लेकिन हम खाइतो रहिए। पकड़ू नहीं, पकड़ू नहीं, पकड़ू नहीं। रुकू इधर किताब। कथी खाइत रहियै लाइ? हाँ। कतऽ से गाम से आयल रहै से लाइ रखने रहियै। कते से अंटा सब होली कलियै अभी तक शुभ शुभ के दुनू प्राणी खेलै छै ने होली तऽ सम्मत बनल रहै छै। ये ये कते नीक अबीर लावलियै। ये बड़ अबीर काम करते, काम धंधा नहीं करते, काम ई की करे पकड़ू हमरा काम कर दे बुझलियै। होली कखनी 10 ना टाइम छै बुझलियै, 10-20 ना टाइम छै, अखनी टाइम छै होली के। टाइम छै से तऽ बुझलियै। हम अहाँके मौगी छी ने। हाँ। हम दोसर के मौगी तऽ नहि जेबै। नहि। हम आयल रहब ने। हाँ। अहाँ लगा सकै छियै ने? लगा सकै छी। जरूरी अहाँ लगबै कखनी रह। से बात नहि बुझलियै, हमरो मन मे ने छै फागुन चढ़लै तखनिए से होली होना चाही। फागुन एलै तखने से होली खेलना चाही। मन हमर सो एकदम चप चप करै छै, जहिया से फागुन चढ़लै तहिया से हर वक्त रुइया रहै छै काटो काट चप हमरा। चप करै छौ तोरा, अखनी होली के टाइम चलेला। ए हमको बाप गो कथी ल बोलो से देख रुइया रुइया खड़ा। एक एक कजी दिन दोसर के मौगी छियै ग, दोसर के जाइ छियै ग। की तोरा मौगी छौ ने। फागुन के छियै ई सब, ई सब बसंत ऋतु होइ छै ने, दुनू गोड़ा में प्यार बढ़ै छै। ए कते हे कते नीक। एकरा जे एना सैया डाला ता चोली के भीतर कनि बाहर करू ने, बाहर न करू, कथी के शरम है? चोली कहाँ राखै छै छियै? ढोरी में देबै, ढोरी में सैया डाला ता ढोरी के भीतर, आय हाय हाय हाय। मुझे सब बैठ लिया बोला। एके रति हमरो लगा दिया। होली रे सरा रा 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 रा। आब हमरा टेंशन नहीं रहते, दुनू परानी खेल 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 लेलिए ना। चल उड़ा दियो रंग अभी। आब भेल, आब यहाँ काम क्या ली। आब अहाँके मन भरि गेल? भरि ओतने बात खातिर यहाँ के पछुएना पड़े चलिए, ये कनी हमरा संग में खेलू ना। ए अहाँके तऽ दिमाग अहाँ बना पास में ना अपनो दिमाग से अहाँके मौगी लग लोग भागल जाइ छै। छलै से बात नहि छै भागल नहि जाइ छै हम ऐसे करते रहबा दोसर कोइ दए देतियै तब तऽ बहुरिया हमारा दए देलकै दोसर कोइ असत कहै छै नदिया लेके दही जमैया घुमेली बजरिया चाचा हो चुपू नहीं अरे है चाचा हो तनिको डहल दी जोरानामा हो चाचा जी होली है नदी हे कहै छै नदिया लए कऽ दही जमैया ढकना लए कऽ तखना पुरैत रहै छै जोरन कोइ जोरन दए सकै छै फागुनमे ताहि दुआरे ओहि सबसँ पहिले जोरन हम देबै ने बहुरिया हमारा देतै दोसर कोइ ए अहाँ मत हम बिल्कुल न सकब बुझलियै आबो हमरा काम करऽ दिअ बुझलियै ने काम हमर हुसल जाइए एवरी देव ये होली मनेबै तब रिकॉर्ड न कायम कए देबै राम खेलन के होली देखते आदमी सब तऽ कुरकुट भए जेतै आबा ने दै कनि लेक्चा ने दे तऽ शुभ आरम्भ केलियै आब शगुन बनि गेलै ई ओरिया के राखै छियै की हँ राखि लिअ खूब कऽ कस बाप रे होली खेल के तऽ देह जरल जाइ छै अपनो घरमे बोरा दैया हमरा सुनू ने एकरा राखू ने ओरिया के कतऽ राखबै ये ओरिया के राखू जखनी जखनी मांगब ने जखनी जखनी हमरा मन हेतै सिरमे मे राखब 12 बजे राति के मन हेतै तऽ 12 बजे राति के हम लगबै लए भीड़ जेबै हँ जखनिए मन तखनिए ओ फागुन चढ़ल छै तऽ जखनिए मन तखनिए कहै छै मुर्गा के टंगड़ी पोठिया मछली कुल हमें अपना फ्राई कर दा कि आगे से हम ना डालम ये भौजी पीछे से तनिका ट्राई कर दा कि आगे से हम ना के भौजी छी हम से नहि मतलब कि होली में तऽ चलै छै जे ए, पटारो हम ई- दिनो के लगा सकै ई छै बात- रातिो के ई लगा बात सकै हम नहि बुझलियै घर वाली छै हम तऽ भौजी के नाकल चलियै से बात हम नहि बुझलियै भौजी एकटा कहब में छै गीत में छै भौजी देना अपना आरके तऽ परानी ने हँ छियै, हमरा बाप कोइ रे। नहि छै अहाँके हम्म। मन कहिया तऽ मन- चप चप आइ तऽ मन राति के जब लगेबे टा करबै जान नहि छोड़बै है आइ तऽ देबै पोरे पोर मे रंग लगेबै हे राखि दै छी सिरमा मे राखि दियौ हमरा नहि कहू।